लड़का तऽ हमरा नजर में ठीके लगै छै, लेकिन दुनू पुतोह से पूछ ले। बड़की ये। हाँ ये my. कहली कि देखब ने, एहन फोटो भेजलक है से देखियौ ने। गे my गे। हम्म? ये my. आँय? लड़का के तऽ देखे में कतेक सुंदर छै ये। सुन्दर छै की? हाँ, तब की आब एहन सकेहन तऽ केहन राजकुमार सनक छै दूल्हा। ओए ने। की करबै my? आँय? तऽ कनि मछलियो के बोलाइयो ने, ओहो हमरा अगर के देखे। देखा दियौ। कहलहुँ कि दाइ लए जे छै से my देखियौ ने, लड़का जे कहलकै रहए तऽ से भेजलखिन के गाँव वाली काकी भेजलखिन। हाँ, हँ। हाँ। उएह लगेलखिन, देखियौ कतेक सुन्दर छै राजकुमार। कनि एजे छै, एजगर छै कनि। कनि एज नहि छै। आँय? बहुते छै। अपना में बतियाइ छी, दाइ नहि छथिन एखन। हाँ। ई तऽ बुढ़बा लगै छी my. ई की करबै? ये my. हाँ? ओकरा धन, ओकरा घर में 10-10 गो नौरिन खटे है दिने राति। तब देखियौ। बाप रे बाप, भैंसी के खटा ले हो, सलाई के फैक्ट्री है, ओकरा कथी के कहू, कमी है? कहै छै कोठा वाला घर आ जुल्फी वाला बर। तऽ एकरा तऽ बहू सुखे। होतै ने पहिने से? नहीं, बहू रहै मरि गेलै, लेकिन 4 गो बच्चा है ओहि घर के, ओहि ला न करै है। My, हमरा नहीं बुझाइए कि दाइ तैयार होइत। है, तैयार। सुन न, सुन न, हम अपना में बचो, हमे कोनो काम हमरा दुनू दियादिन के सुन हिनका न। तऽ कुछो गुदान में नहीं करै हम छी। अपना में बतिया लै छियौ, हम कोनो काम करै छियौ तऽ तोरा से विचार लै छियौ जे आगे चल के हम कुछ हाँ। नहि कला जे छौ तू ही आर छौ। हाँ। तऽ तोरे दुनू के कहै छियौ तनी दाइ के मना ला रे, मान गेलै तऽ जब अयतै दाइ तब खुए के पूरी दै। ठीके कहै छै, कहै छै नसीबे वाली के हाँ। बान्हल घर हाँ। आ जन्मायल धिया पुता भेटै छै, तऽ बड्ड भाग के छै ओकरा। ठीक छै, ई रखथिन। सुनू ने बड़की, ई मोबाइल ले जाओ अहाँ दुनू आ दाइ के पटियाओ के। My, ये पाइयो कौड़ी लेतै? हाँ? पाइयो कौड़ी लेतै? जहाँ तक ओहे 50,000 देबे ला तैयार हो। हाँ। हूँ, कहे जते खटाओ सब। उ लऽ के फिक्स कऽ लिअ तऽ अपना सुख से। ठीक छै my. ये दाइ, दाइ एने आइयो ने। हाँ, भौजी। ये बुच्ची, my बोलबै छथिन। बैठ बैठ बैठ। दाइ, अहाँके देखियौ कतेक सुन्दर my जे छै से आब लगन राजकुमार my उताहुल जे छै भऽ से। गेल अहाँके। अहाँ बहुत भागवाली छी जे बुझियौ बहुत धन दौलत सब छै, गाड़ी घोड़ा सब छै, आ ताहि लड़का से अहाँके बियाह होइया राजकुमार। एना ने अहाँके पलंग पर से उतरैयो नहि देत, खैबै से थारी अहाँके धोइ वाला अलग नौकरनी, अहाँके नहेबै से साड़ी धोइ ला अलग नौकरनी। बुझू जे अहाँके नसीब आब टांग उठा लेने यऽ। ए बाप रे बाप, my कहै छथिन कि अतै मनसुखिया तऽ मनसुखिया खोआ के पूरी के कथी कहै छै सनेसे लऽ के अतै, 4 चक्का से उतरब अहाँ। तेहन घर के रिश्ता के बात चलि रहल छै। ओतबे नहि, 10 गो नौरी खटै छी, नौकर चाकर ओकरा घर में, बुझली? लड़को आ बड- संपत्ति लोक कहै छै संपत्ति 2 टाइम काम अबै छै, संपत्ति के श्रृंगार आ विपत के आहार। आहार। कते संपत्ति छै ओकरा की दुनी जे 20 गांव में ओकरा सब जमींदारे ये कहै। दाइ, अहाँके तऽ बुझियौ छाती अहाँके 2 फीट ऊँच भऽ गेल हत ने। हाँ, तऽ एहन घर बर केकरा भेटै छै? आ वह की, वह की तऽ कहै छै जे हमही पाइ देगा 2-4 लाख रुपैआ, कते पाइ वाला। हाँ, खर्चो नहि लगतै। हम हाँ। तऽ रानी बनि के रहबै। हाँ। अब ऐसन फैशन में रहबै, अहाँ जकाँ गे साड़ी थोड़ी दाइ, लगा के गे रहबै। तू जब अयबे तऽ हमरा ला दुनू भौजाइ ला बनारसीए साड़ी जनबै। हाँ, बुझे हाँ। तेहन घर में। ऐसा फैशन के दाइ गहना गुड़िया से कोनो कमी नहि रखतो, सोना चांदी। हे देखियौ लड़का के देखाउ ने पहिले। अहाँ देखाबै छियै बुच्ची, देखाबै देखा छी। देखो। हे देखियौ, ई तऽ राजकुमार सनक छै। हमरा तऽ मोन होइया दुल्हा से हमही बियाह दूर करब। जाउ। ये भौजी, ई अपन बाबू के फोटो किया देखाबै छी? लड़का के फोटो देखाउ ने। ये दाइ, यहे लड़का छी। हम मजाक नहि करै छी, हरदम अहाँ मजाके बुझै छी। हाँ दाइ, ओहे यह लड़का। लड़का भेलै। यह लड़का है। हाँ। गे दैया, गे दैया, ई तऽ लागे है बाबू जखा। ये यह बाबू- लड़का है, यह लड़का बाबू- से बियाह करबै। बाबू जगता नहि छै, ज्यादा उमर नहि भेलै हन, कनिया रहै से भागि गेलै, रौदा चारि- में केस पाकि गेलै। हाँ। रौदा में। गै धोछिया मौगी सब, तू सब कथी चाहै छी जे हम ओकरा संगे बियाह करके चलि जाउ? आँय, तोरा के कुर्ता सुरवाल जे लगाबै छलियै तऽ एहन घर बर मिललो, एहन सुंदर लड़का मिललो, ए हम जींस वेस्ट में हाई फाई में लड़े चले वाली लड़की, ए ई बुढ़वा से हम बियाह करबै? ओहे ला ने कहै छौ जे इहो से ऊपर में चल जेबै भगवान के कृपा से। तू तऽ बोलबे न कर के my, तू तऽ बोलबे न कर, बुझली ना? देखियौ एक कनिया तऽ- के जमाने ने। दाइ, कथी भला के जमाना छै गे? सुनू, या दुनू से, या दुनू सिखाइले है हमर माय के, ताहि दुआरे हमर माय ते उपरे है। है, हम सब बुझलियै केना ना? सिखायब? कथी सिखलकै गे? कथी सिखलकै? वएह रिश्ता आँय, लऽ के लड़का के कथी नहि, दाँत नहि के मुँह नहि कि नाक नहि के कुछो ना है, बूढ़ा है, बुढ़वा है। संग पूरा वाला 4 गो बेटा छी लाठी लेके ठाड़। कहे ना तो बेटो जन्माबे के नहीं होतो, बेटा जन्माइले देखी बेटा माय, नहीं हो। हमरा से बेसी नहीं लाग, बुझली ना? ओकरा बेटा है, ओकर बेटा के शादी करे के उमेर भ गेल है, आ उ बाप हमरा से बियाह करतै। एहन एहन से ये दाइ, जुल्फी वाला अहाँके बर चाही, जकरा जुल्फी वाला बर नहीं चाहिए हमरा, अभी बियाह कर लियो ओकर मर्दा से। देखियौ तऽ हाँ। छप्पर पर खर ने कान दलान पर बीड़ी एकदम जे अरे चलन कन्या छाली भऽ कऽ एहन एहन से तो कोई अना अनरो कनरो कहते हम बियाह करब आ तोरा कथी ला न होय रे? हम नहीं करू ओते राजपाट, हमरा नहीं चाही my, हमरा बौआ कुछो नहीं चाही। सुनू ना, माय के हम ओहिना पसंद ठीक छी दामाद तऽ कऽ लियौ ना। अहाँ करबै? अहाँ करबै? अच्छा, केना बजै छी? अहाँ करवा दै छियै? अहाँ जबकि कुमार रहितियै ने, हम करवा दै छियै। हम कुमार रहते तऽ जरूर कऽ लेतै। सुन, इने आ, तोरा मजबूरी बुझे के चाही घर के। कथी मजबूरी बुझे? तू 6 महीना साल भर के न रही हम कोरा में, तो तोर बाप जे गेलो बाहर आइ तक लौट के अइलो? हाँ। अइलो लौट के? तऽ कैले नहीं एलो उहाँ? दूगो तऽ कैला दूगो बड़ भाई हो तोर, आय ओकरा आर के पोस लियो, हम तोरो पोस लियो, जवान होले दुनू के बियाह कर। अब हमरा जे है से दूगो बेटा है या दूगो पुतोह है, तऽ कोनो काम करे छै अपना में विचार कर, तऽ हमरा तोरा कथी फांसी लगा देलियो? फांसी लगा ले तू। हमरा चाहे छी हम कखन ओकरा फांसी चढ़ा देबै, गे माय। मारि देबै हम, ये। पीठ खा के मरि जेबै। कहलहुँ जे लेकिन कहाँ दुनू ई समझबे नहि करै छै, माइयो समझाबै छै, केना की कयल जेतै ये कनिया? देखियौ तऽ ई माइयो के बात नहि मारै छै, कहै छै हम करबे नहि करबै केना। हटू दीदी, कहलियै कि आब नहि मानै छथिन तऽ की करथिन? जुआन भऽ गेलखिन, बियाह तऽ करही पड़तै ने। ओहे ना कहत। करही पड़तै तऽ एहन करत, 6 कट्ठा जमीन जे छी से बेच के आ की करथुन कऽ देथुन। कथी कहला हो? जे बोलला से बोलला, दोबारा बोलिया न। आँ की आई है, की है 6 कटवा जमीन नजर पर हो? आँ हम जे मरबै तऽ की हमर बेटा सब जेतै दुआरे दुआरे भीख मांगे, चंदा मांगे? हमर माय के सरा दे, उ जमीन नहीं है बीते वाला, उ हमरा नामे है। हम किया नजर ओहि पर करल लेबै? बेटी बेटी नहि जाय दै छै। जे से करबो तऽ कर, नहीं करबो तऽ जो। हम जहर खा के जा, मर जा। जेबै, लेकिन ओहि लड़का से हम कदापि बियाह नहीं करबै। हम करब। ये माय, एना जे करै छै, जेहन अथी करैया, अगर उड़ेर जाय तऽ मान मर्यादा सबटा जे छै से चलि जेतै। ओनाहि तऽ कहै छै जे आइ फल्लाँ चिल्लाँ के घरवला चलि गेलै, आ तकर बाद बेटी उड़ेर जाय तऽ कहियो जे छै से रहतै? 6 कट्ठा जमीन में छोड़ के बियाह करा हाँ, छोड़ अपन घर जेनाहि जेतै, हमर ओकर जे छै- बाद हिनकर कर्म क्रिया सारा श्राद्ध के छै तऽ जेना तेना कऽ लेबै, लेकिन 6 कठवा जाथिन ओ मुखिया जी अंगना, ओ बात चलाथिन, 6 कठवा बेच कऽ एही लगन में बेटी के बियाह कऽ देथिन, जे हाँ, ने कहै छै जइयो। तेहने। आ जेहन चाल छै ने दीदी, कि जमीन बेचा के बियाह जे करबाबै छै, जेहन चाल छै, कहीं फेर भाई के चलल है दोसर बियाह के बेर, हिन अपन जान बेच के करियथिन ओकरा। हाँ, एह जरूर। छौरी के चाल नहीं नीक छी। हाँ। सही बात कहि रहल छी। जेना तेना लाठी के बदलत है, जेना है पैर हाथ बांध ओकरा के से करब। ओहि बुढ़बे से। हाँ, कना कुमार के नसीब खुल जतै, ओकरा से बियाह होतै। सुनथिन, ओकरा जे छै से शर्ट पेंट सबटा खोला कऽ साड़ी अखन से जाइ छै माय, पहिनेबै। मंदिरे से कऽ दे। मंदिरे से की, 5 रुपया के सिंदूर ले देबै। सुनथिन। जात टेम्पू वाला से बतिया ले, 3 बजे भोरे में काल निकल ठीक जेबै। ठीक। जाथिन बात करथिन, तैयारी हम दुनू कर। दियाद चलू, ओकरा साड़ी पहिनेबै चकरि पकड़ि कऽ।